देखलियै? अरे बाप, एकदम हमहूँ देखै छियै केना धान अरे खिजै छै। हाथ ताथ थोड़े ले। नहि थोड़ेबै, अहाँ सिखा हाँ, तऽ सब किछु मे आबै छै तोहर। सिखा देने छियै ने। हम अनारी छियै, कोनो सोनारी छियै की? जहिया से मुनसा एलन तहिया से दिमाग चाटि कऽ खा गेलै छिया। एहन घर वाला ककरो नहि दिअ भगवान। हे बियाह। दरभंगा वाली। हाँ, बाजू ना। की कहब, जाड़ा के महीना छै, घर में किछो नहि देखै छी, न बस्तर जुमै छै, कोनो उपाय अछि ने? जाउ ना बाहर कमा आबू ना। ओ तऽ धान काटने रहियै, ओ 4-5 मन भेलै तऽ आब तऽ सटि ने गेल, आब खेबै कथी? एकटा सीटर नहि छी। सुनू ना, हैया बैग में सब किछु देने छै, बुलिया खाइ दे वाला, फेर हम खाय लेम बुलिया। हम जाइ छी, घर से नहि जायब कतौ। घर से नहि जाम तऽ ककरो काम नहि करम तऽ खायब कतऽ से? जायब। जा ना। भौजी। हमर तऽ दिमाग खराब कर के राखि देलहुँ। ए दरभंगा वाली भौजी। हैया की भेल ये? अरे बड़ा ऋषियाल छै, की बात छै? बड़ा ऋषियाल छै। नहि ऋषियाबै। कोना फोन केलहुँ तऽ कहलियै भैया विदेश अथी दरभंगा जाय वाला छै, कतऽ कहलियै जाय वाला छै? गेलै। पंजाब पठा लिए। कहिया गेलैया? अखने पठा लिए बाहर। या उठो ना ये। ए बैठू ने, कहै छी एतऽ बैठू ने। हाँ, कहू तऽ कथी कहै छै? एतऽ जाउ ने लगमे। हाँ, एतऽ बैठल नहि भेलै लग। हमे ओतऽ। हाँ, ओतऽ रहो ने। हाँ यार, ना देखी गेल। हे, हम हाँ, ओतऽ रहो नी। हे, रहो नी। हाँ यार, हम बैठबो ने करम तऽ लिअ। ओतऽ रहो ने। हाँ हे, यार, रुकू देखी लिअ। गेल। हाँ, हम नहि बैठम बा। हैया अल्लाह। आ छोटका छै, देख चप्पल कतऽ आबै छै कतऽ। हाँ, दरभंगा वाली। आ ई चलि गेल छै यार। हम चलि खुद के गेल। भागबै, कोनो व्यवस्था हाँ, रुको नहीं, नहीं भागो ना, ना यार, एगो हम तऽ बाबू। क्या तऽ चलता यार। दरभंगा वाली। कम्मी से झापता चप्पल तऽ बैठा देलियै। करू बाबू। दरभंगा वाली। हाँ ये। ई कथी छियै? ई हाँ। ओ तऽ बाबू की कहलकै, मेहमान तऽ चलि गेलै ना। हाँ। तऽ बाबू ओतऽ पठा देलकै, छओ आना रहै ना। हाँ, देख। हाँ। पठा देलकै, कहलकै कखनो कोनो बजाबै तऽ यहाँ तऽ असगरे रहबै तऽ नहि नीक लगतै। ए से देख हाँ। छियै, ए बजाबियो तऽ केना बजाबियो? ए बजाबियो तऽ हम मौका मिलेगा तो बता देंगे हम भौजी से कितना प्यार करते हैं भैया। हे हे, बंद करू, बंद करू, बंद करू। हाँ, हे दरभंगा वाली। हाँ। अहाँके बाप तऽ बाप रे बड मानलक। कथी कहै छी? एकदम एकदम हमहूँ टेस्ट करै छी। नहि, अहाँ पर तऽ बिगड़ जेतै। नहि बिगड़तै। नहि, नहि, सुनू ना। नहि, शुरू। भैया गेलै मलेशिया, भौजी भेलै देसिया, भैया दादा। ए ई तऽ बगल ई और फोने के पकड़ा छै दरभंगा वाली। हाय, अहाँके बाबू बड़ जितगर यऽ। भैया गेलै रास्ता में। हाँ, दौड़, एगो बाबू ठीके कहलियै। गाड़ी घोड़ा ने मिललै, भैया घुर के एलै घर भैया हो। हे, बन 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 बन। तोरा गीत गाबऽ लगलो। भैया, तोरा गीत गाबऽ लगलो। नहि, अहाँ बड़ जितगर छी। नहि छै तऽ, देख ना यार। अहाँके बाबूजी बड़ भाई। लिअ, ठीक छै। ठीक। ए रेडियो के ककरो नहि देबै। हाँ। अच्छा, हम जाइ छियै एहिठाम मनोज बाबूके अथीमे भरना भए जेबै, अब ओकरे सब कमा लेबै पैसा आ चलाब देबै। लिअ, अहाँ से आराम। हे, बड नीक। हे, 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 लिअ। जेबै। हाँ, हेतै तऽ। लिअ लिअ, हम जाइ छी। हमर बोलब जे तगड़ा रे गाना एफएम वाला आबैत रे चित्रहार, बाप रे। तू तऽ भैया वाला बाप गीत गाबै छली। कहिए चित्रहार आ भैया गेलै घर से बाहर, हमर भौजी भए गेलै आब बेकार। हाँ, बेकार कनक भए गेली। मतलब ऐसे नहि कहि देलियै। दरभंगा वाली। की भेल ये? छै धिया पुता ने। हाँ, ठीके छै। हाँ, तरकारी करे बड महग छै। अरे ई कथी छियै? घर छी। ढेकी उखड़? हाँ। ई के देलक अहाँके? गाम से आनलियै। ए गाम से लाबलियै जे घर में कूट देबै हे, ई मर्दबा बहुते बहाना करै हे छै। केना कूटै छै? हे, हम नहि देखै छियै, हमरा देखा। देखै छियै ने केना कुटै छी? देखलियै? अरे बाप, एकदम हमहूँ देखै छियै केना धान अरे खिजै छै। हाथ ताथ थोड़े ले। नहि थोड़ेबै, अहाँ सिखा हाँ, तऽ सब किछु मे आबै छै तोहर। सिखा देने छियै ने। हम अनारी छियै, कोनो सोनारी छियै की? जहिया से मुनसा एलन तहिया से दिमाग चाटि कऽ खा गेलै छिया। एहन घर वाला ककरो नहि दिअ भगवान। हे बियाह। की भेल ये? एगो बस्ता में एकर बड़ी चोख गरिया। खाना रहू ना। हाँ, तऽ तात अंगुरी काटा सब काटि देलकै तऽ हमरा पति बना के म्याते काटि देलियै। बाप रे बाप, की कहब बा, एहन उखै कथी ले लाबलियै? हे, रुकू ना, ना करू। टूटैये। भाई एकरा ला अथी ला त ए सारू घर के हम काटिए दे छै। ए, छोड़ि दियौ ने, ओ तऽ ओहने छै। रे ला रे अथी ला कुल्हैर एकरा ला त कुल्हैर ला ला रे। हम गलिए वो घर समाज जाएगा क्या निकलिए।